सैयारा फिल्मके लगला अखन थिएटर्समे एक हफ्ता भऽ चुकल अछि। जे फिल्म 60 करोड़के बजटमे बनल रहै ओ अखन एक हफ्ताके भीतर 170 करोड़सँ बेसीके कमाइ कऽ चुकल अछि। जल्दिए 200 करोड़ तक पहुँच जायत। मुदा ई फिल्म एतेक लोक किया पसन्द कऽ रहल छै? ई फिल्मके यदि मेन ऑडियंसके बात करब ने, तऽ एकर सभसँ बड़का ऑडियंस अखन जेनजीए छै। ई फिल्म सभसँ बेसी अखन जेनजीएके पसन्द आबि रहल छै। तब एना किया छै जे जेनजी एकरा पसन्द कऽ रहल छै? जेनजी सब मतलब अखनके जे ऑडियंस छै, तेकर सबके सोशल मीडियापर खूब सब वीडियो सब वायरल भऽ रहल छै। केओ थिएटरेमे खूबसँ फुटि फुटि कऽ कानि रहल छै, केओ बेहोश भऽ रहल छै, तऽ की की सब। तऽ तहिना मुदा एते ई जे जेनजी छै, ओकरा सबके लोक एना किया भऽ रहल छै? फिल्ममे छै कथी जे लोक देख कऽ एते इमोशनल भऽ रहल अइ? मेन छै, ई फिल्मके बात करी तऽ मेन एकर स्टोरी, सैयारा फिल्मके जे स्टोरी छै, ओ लोकके अखन एकटा ओकर जे किरदार छै, ओ जे फिल्मके स्टोरी यदि कही ने, तऽ अखनके जे जेनरेशन छै, ओकरा सब सङ्गे रिलेटेबल भऽ सकै। केना ओकर हृदय टूटल छै, ओहिसँ लोक इमोशनली कनेक्ट भऽ रहल छै, जाहिसँ कि ओ फिल्म एतेक पसन्द कऽ रहल छै जेनरी। दोसर कारण छै कि एकर गीत सब, एकर सॉन्ग, एकर म्यूजिक ट्रैक लोकके अखन बहुत पसन्द आबि रहल अइ, जेकि अखन तक जेनरेशन जेनजी सबके ब्रेकअप प्लेलिस्टमे सेहो शामिल भऽ चुकल अछि। आ जेना तहिना एकर जे ई फिल्म ने, एकटा इहो भऽ गेल छै जे ई फिल्म ने पुराना, जेनाकि अखनके फिल्म सबमे बेसी एक्शन, वी एफ एक्स सबके बोलबाला रहै छै, मुदा ई फिल्म पुराना जमानाके पुराना रोमांटिक फिल्म सबके याद सेहो करा दै छै, जाहिसँ कि मेन एकर रीजन यदि कही तऽ ई फिल्म अखनके जे जेनरेशन छै, ओकरासँ खूबसँ रिलेटेबल भऽ रहल छै, जाहिसँ कि अखन जेनजी सँ बेसी एकरा पसन्द कऽ रहल छै। आ ओतेक जे फुटि फुटि कऽ कानि रहल छै, अखन जे सोशल मीडिया पर वीडियो सब जे वायरल भऽ रहल छै, भऽ सकै एकर रीजन इहो भऽ सकै।